मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। विभिन्न प्रकार के कार्यक्रम चलाबै छी आ ओना मुनचुन डिजिटल में अपने सब देखे देबै सिंगी मुंगरी टेलीफिल्म में हम सब काम केने छी। त बेसी समय नहीं लेब, 3-4 मिनट मात्र समय लेब। त सबसे पहले हम जना अपना सबके गांव घर में मुर्गा बाजै छै भिनसर के, त मुर्गा केना बाजै छै? आवाज ओना 3-4 राति से खटि रहल छी, आवाज ओना ठंडा लागि गेल छै। जब मुर्गा बाजै छै त गांव घर में बूढ़ पुरान सब उठे छै, आहि रे बाहि रे बा उठे जाय जो न रे, भिनसार भ गेलै। त ओकर भैंस रहै छै त भैंस बाजै छै, जब भैंस बाजै छै त बाहर भ जाइ छै, बाहर क दै छै। त ओहि टाइम में कुत्ता रहै छै बैठल, भैंस नहीं देखै छै, कुत्ता के टांग पर या कतौ पैर पड़ि जाइ छै त कुत्ता के किया लागै छै। जब आवाज आबै छै कुत्ता के त 3-4 टा कुत्ता दौड़ले चलि आबै छै, भुकिते आबै छै। तही के बाद में 3-4 टा कुत्ता आपस में झगड़ा के मूड बना लै छै। तकर बाद में भिनसर भए जाइ छै पूरा, त कौआ बाजऽ लागै छै। अपना सबके भदवरिया महीना बेंग केना बाजै छै? समय नहीं ले बेसी। एकटा नेताजी के आवाज जे हिनके सबके देश के छियै, बुझि जेबै अपने सब। अरे भाई, यहाँ पर जितने भी दर्शक महानुभाव लोग आए थे सभी को मेरे ओर से दिवाली की शुभकामना है। ऐसे तो समय कम है, इसलिए मैं यहाँ पर विदा चाहता हूँ। धन्यवाद। एक बार